आउ ने मोबाइल से बाइट लियौ ने। हँ। जय मिथिला, हम छी नीतीश झा, अहाँ सब देख रहल छी मिथिला तक न्यूज़। मिथिला तक न्यूज़ पर सबसँ पहिले आओर सबसँ सटीक जानकारी देबऽके लेल पूरा मिथिलाञ्चल नहि यानी कि अपितु पूरा बिहारमे नम्बर 1 न्यूज़ चैनल अछि। एखन हमर उपस्थिति मधुबनी जिलामे झंझारपुर अररिया संग्राम मिथिला हाटमे अइ। मिथिला हाटमे हमसब नावके सवारी करब आओर एकर जे जर्नी छै, एकर जे यात्रा छै, माननीय मंत्री संजय झा के जे ड्रीम प्रोजेक्ट छै जकर उद्घाटन नीतीश कुमार बिहारके मुखिया आबिके एतऽ केलखिन, की अनुभव छै, एतऽके लोकसब ओकरा केना देखै छथिन, हुनकर की कॉन्सेप्ट छनि, ओहिपर हमसब विस्तारसँ चर्चा करब। मिथिला तक पर सबसँ पहिले ई न्यूज़ अहाँके देखायल जायत। हमरा सङ्गे पी सी झा छथि, प्रणेश झा छथि आओर किछु युवक छथि, हुनका सबसँ हम बातचीत करब आ हुनकर अनुभव लेब कि एज ए यूथ दिल्लीके कॉन्सेप्ट जे एतऽ आनल गेलै ओकरा जे छै से ई सब कते खुश छथिन आओर आबऽवला समयमे एकरा ई सब केना देखै छथिन। मधुबनीमे मिथिला तकके जे एक्सपर्ट छथि, हुनकर जे टीम अइ से अहाँके तमाम ई बोट पर सवार छथि। चूँकि हमसब बोटिंगके सङ्गे सङ्गे ड्राइविंगो कऽ रहल छी आ ड्राइविंगके सङ्गे सङ्गे अहाँके जे छै से ई जे घाट छै, हाट छै, ओकर लुप्तो उठा रहल छी। आ जे भी ई नावमे सवार छथि सब एक्सपर्ट लोक सब छथि। हमरा सङ्गे पी सी झा छथि, प्रणेश झा छथि, दुनू कॉमर्सके शिक्षक छथि, शिक्षाविद छथि। तऽ हिनका सबसँ विशेष बातचीत करब आ ओकर बाद अहाँके एकर पूरा हम नजारा देखायब। सहयोगीके कहबनि कि अहाँ हैंडल पर सब ध्यान छोड़ियौ आ कनि उम्हरके व्यू वगैरह सब पहिले देखा दियौ। प्रणेश जी, अहाँ मिथिला हाट पहिल बेर एलहुँ? घुमबियौ ने। सबसँ पहिले तऽ मिथिला में बहुत बहुत स्वागत अहाँके। जी, धन्यवाद। ओवरऑल जे पूरा घुमलियै, जे पूरा मतलब देखलियै, जे जे स्थिति छै अहाँके, ओहिमे केम्हर लऽ कऽ जाइ छियै साइडमे? ई अखन मिथिलाके लेल एगो धरोहर छै और पाछू लिअ, मिथिला पाछू लिअ। हँ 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 मिथिलाके लोक सबके लेल एगो नया चीज छै। हँ। एतऽ आबि कऽ मिथिलाञ्चलवासीके आनन्द लेबाक चाही, लुत्फ उठेबाक चाही। ई जे मिथिला मिथिला हाट के जे कॉन्सेप्ट बिहार सरकार के जे माननीय मंत्री संजय झा छथि, हुनके अगुवाई में ई पूरा अहाँके भेलै जी। तऽ जे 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 स्थिति छै ओहिसँ कतहु ने कतहु मतलब एकटा नया कॉन्सेप्ट देबाके प्रयास कयल गेलै। नया कॉन्सेप्ट छै जे दिल्लीके मिथिला हाट, मिथिला हाट सॉरी, दिल्लीके दिल्ली हाट जकाँ एकरा मतलब कॉपी करैके कोशिश कयल गेलै। विशेष हम पीसी झा से बात करब। सर, बहुत बहुत स्वागत। अहूँके मिथिला तकके बहुत स्वागत आ मिथिला तक मिथिला हाट पर अछि आइ, ताहिके लेल विशेष स्वागत। सर, ई जे कॉन्सेप्ट छै अहाँके मिथिला हाटके, ई मतलब एकरा केना की देख रहल छियै? सबसँ पहिले तऽ हाटक जे कॉन्सेप्ट छै ई नवीन कॉन्सेप्ट तऽ छै नहि। वाणिज्यमे कहल जाइ छै जे अवसर दू प्रकारके होइ छै, एगो विद्यमान अवसर आ एगो निर्मित अवसर। तऽ ई तऽ पहिलेसँ जे छै से हाट अपन सभक समाजके समागम बिन्दु तऽ रहबे केलै आ सङ्गे सङ्ग आर्थिक क्रियाकलापके सेहो बड्ड पैघ बिन्दु रहलै, रोजगारके सेहो एगो साधन रहलै आओर दैनिक आवश्यकताके जे वस्तु छलै से लोक हाटे पर जाकऽ लै छलथि हेँ। बाजार ओते विकसित नहि रहै। आब एहिमे एगो नवाचार पद्धतिके द्वारा ई विकसित कयल गेलै आओर ई विकसितके पाछाँमे बिहारके वर्तमान मुख्यमंत्री माननीय श्री नीतीश कुमार जी आओर मिथिलाके प्रसिद्ध नेता, कर्मठ नेता आओर आइके समयमे कही हमरो सबके वीडियो बना दियौ। विकास पुरुष श्री संजय झा जी छथि। वीडियो बनाओ हमरा सबके। मिथिला हाटके स्थापना आओर एतऽ एहि हाटके पीछे हुनकर जे मौलिक अवधारणा छै जे एतुक्का जे किछु प्रोडक्ट यऽ, मिथिलाके जे अपन प्रोडक्ट अछि ओकर ब्रांडिंग हुए, राष्ट्र स्तर नहि विश्व स्तर पर प्रोडक्ट जे छै अपन से मिथिलाके जाय आओर एतुक्का लोकके रोजगार भेटै। सङ्गहि ई जतेक ग्रामीण क्षेत्रके लोक छथि जिनका घुरैके लेल महानगरके अवसर कम प्राप्त होइ छै, ओ महानगरके एक दृश्य जे छै से एतऽ देखथि, आनन्द उठाबथि, सब परिवार आबथि आओर एकर बहुआयामी लाभ छै। आ एतऽ अखन तऽ ई विकसिते भऽ रहल छै। हमरा लगैए जे अखन एकर बहुत ही विकास बाँकी छै। लेकिन हम जखन अहाँ एतऽ एलहुँ हेँ तऽ मोन जे छै से गदगद भऽ गेल जे मिथिलामे एहि तरहक जे ई कॉन्सेप्ट देलथि हेँ तऽ एहि कॉन्सेप्टसँ एतुका नवयुवक नवयुवती तऽ आर्थिक रूपसँ तऽ ओ सम्पन्न हेबे करती, आर्थिक सम्पन्नता तऽ हेबे करतनि, विभिन्न प्रकारके व्यवसाय रोजगारके उपलब्ध से उपलब्ध रोजगारके सृजन हेतै आओर खूब बढ़िआँ जे छै से आनन्द उठबैके एगो जगह छै। बता दी कि हमसब बीच अथीमे छी, हमसब अहाँके बीच अथीमे छी। ओवरऑल अगर बात अगर करियौ तऽ सब किछु बड्ड नीक, बड़ सुन्दर, बड़ बढ़िआँ, लेकिन चूँकि कटाक्ष एकटा शब्द छै आओर ओकर एक अपन एकटा गरिमा छै, सुरक्षाके जे मेजर इन्तजाम हेबाके चाही ओहिमे हमरा कतहु ने कतहु एकटा लूप होल्स अहाँके नजर आबैए। जेना मानू हमसब एखन अहाँके ई हाटपर घुमि रहल छी तऽ जे सुरक्षा दृष्टिकोणसँ अगर देखियौ तऽ अगर ईमे एखन ककरो सङ्गे कोनो तरहके दुर्घटना या ककरो सङ्गे अगर कोनो तरहके एहन विचार होइ छै, जे क्यू आर टी छै, क्विक रिस्पॉन्स टीम छै, ओ हमरा घाटपर कतहु नजर नहि आबि रहल अछि। हालाँकि नाव लागल छै, 3टा 4टा 5टा बोट छै, लेकिन कोनो एहन तरहके अथी नहि लागि रहल है। ई पर अगर जोर देल जाय, अथी कयल जाय तऽ सुविधा हेतै। लेकिन अगर ओवरऑल अगर बात करियौ तऽ बहुत बढ़िआँ कॉन्सेप्ट, बहुत बढ़िआँ विचार माननीय मंत्री संजय कुमार झा जे छथि हुनकर अगुवाईमे जे झंझारपुरके लोक छथि ओ जे कॉन्सेप्ट देल गेलै मिथिला हाटके, अद्भुत छै। ई अहाँके माना आओर देखऽ पड़त। दिल्ली हाटके तर्जपर ई अहाँके बनायल गेलैए। अपने ड्राइविंग करऽ पड़ि रहल अइ तऽ शब्दमे कतहु ने कतहु अहाँके फ्लक्चुएशन भेटैत हैत। तऽ जे फॉर्मल रिपोर्टिंग होइ छै ओहन रिपोर्टिंग तऽ नहि भेटैत हैत, चूँकि प्रैक्टिकल रिपोर्टिंग छै, ओहिमे कोनो मीन मेख नहि छै। आब अहाँ सब सही जगह पर एलहुँ हेँ। हँ, आब हमसब अहाँके ओवरऑल बुझियौ तऽ बीचमे एलहुँ। बीचसँ अगर व्यू अगर देखियौ, सहयोगीके कहबै कि अगर पूरा कैमराके चारू बगल फैन कऽ के देखाबै, एकटा अद्भुत दृश्य, एकटा अद्भुत व्यू अहाँके अविस्मरणीय नजर आबि रहल अइ। कतहु ने कतहु क्रेडिट जल संसाधन विभागके जे मंत्री छथि हुनका जा रहल छनि। ई चूँकि शॉप नंबर 41 यानी कि 41 है और हमरा संगे अम्बे मिश्रा छथि, चूँकि हिनकर एकटा स्टॉल छनि और मिथिलासँ सम्बन्धित जे भी सामान छै हिनका स्टॉलमे अहाँके भेट रहल अइ। चूँकि हम अहाँ दिल्ली, बम्बई, कलकत्ता, मद्रास जाइ छी तऽ हमर अहाँके जे कल्चर अइ, हमर अहाँके जे संस्कृति अइ, ओ अहाँके कतहु ने कतहु बाहरके देशमे, विदेशमे विलुप्त भऽ रहल अइ। लेकिन हम अहाँ अगर एक्टिव हेबै तऽ हमरो अहाँके सामान बाहर जेतै। चाइनाके सामान हमरा अहाँके ओतऽ आबिकऽ हमसब खूब खरीदै छियै ओकर, आओर ओकर जे देशके आर्थिक समृद्धि छै ओ बढ़ै छै। लेकिन हमर अहाँके जे सामान अइ, जे मिथिलामे बनल छै, मैथिलानी सबके द्वारा जे बनल छै, ओ कोनो भी जातिके होइत, ओ कोनो भी समुदायके होइत, ओ अगर बाहर जाइए तऽ बहुत बढ़िआँ बात अइ। स्टॉलमे छी, हमरा सङ्गे अम्बे मिश्रा छै, तऽ अहाँ देखियौ ई हिनकेसँ पुछबनि कि हिनका दोकानमे, हिनका स्टॉलमे जे सब सामान छै, कोन कोन तरहके सामान छै, एकरा केना बनबै छथिन आओर ईसँ जे ग्रामीण सँ जुड़ल महिला सब छथिन हुनका की की फायदा होइ छनि। सबसँ पहिने तऽ अहाँके बहुत बहुत स्वागत हमर चैनल मिथिला बहुत तक बहुत न्यूज पर। धन्यवाद अहूँके मिथिला तक न्यूज। तऽ अहूँ सबके आभार। आओर हम अम्बे मिश्रा भेलहुँ। तऽ एतऽ जे छै से अहाँके मिथिला मतलब मिथिला व्यञ्जनसँ रिलेटेड जेना कुम्हरौरी भेल, अदौरी, चरौरी, जे चीज छै अपन मिथिलामे सब चीजके मतलब। आओर बता देब सिक्कीके सेहो आइटम छै एतऽ। आओर सिक्की देखियौ कते, मणि, हँ, हँ। हँ। तऽ ओ हमसब पैकेज एतऽ स्टॉल भेटलैए। हमर ई जे स्टॉल अइ अहाँके एकटा हमर मात्र नहि छै, सम्पूर्ण मैथिलानीके जे लुरि छनि ओकरा हम एकटा एतऽ मंचके रूपमे देबऽ चाहै छियै। जे जे चीज किनको नीक बनल ओकर गुणवत्ता आओर ओकर जे क्वालिटीके छै मेंटेन क्वालिटी, कऽ के हँ, अहाँ सब रेट, राखि रहल छी। तऽ ओकर मतलब ओकर क्वालिफाइ आओर जस्टिफाइ कऽ कऽ हम एतऽ रखै छी। ई नहि कि किछो आइ एक दिनका किछो सड़ल चीज राखि लेबै आ बेच लेबै। जे नीकसँ नीक चीज हेतै इएह एतऽ मुहैया कस्टमरके करबै। जनरली जेना हम देख रहल छी कि एहिपर केको छै, ठेकुओ छै, हँ, एखन मखानके अथियो छै, चरौरी, कुम्हरौरी, अदौरी, बहुत तरहके ई बात घरके बनल, घरके बनल छै। जनरली ई सब जे बनैत हेतै तऽ बनैत हेतै गाँव घरमे। हँ। इमे जनरली जे गाँवके महिला सब हेथिन से सब इन्वॉल्व रहैत हेथिन। हँ हँ, गाँवेके महिला सब जे चीजके कोर्स हमरा सबके मतलब ग्रुपके माध्यमसँ होइ छै, कोनो चीज सिखली तऽ ओ हुनकर हाथसँ नीक भेलनि तऽ ओकर ओतऽ हम एतऽ हम राखै छी। स्पेशली हम अकेले एतऽ तऽ सम्भव नहि छै नहि, नहि। जे एतऽ हम सबटा चीज एकटा रखबै। टीम काज हँ, करैए। टीम काज अहाँ करै छै, स्टॉलके नेतृत्व करै छियै। नेतृत्व करै छै। कॉन्सेप्ट बढ़िआँ लागल ने। हँ। अच्छा, ई मिथिला हाट चूँकि दिल्ली आओर तर्ज पैकेजके बारेमे जे छै से जेनाकि कोनो शहरमे अहाँके कोनो शहरमे एतऽसँ ऑनलाइन ऑफलाइन सब चीज एतऽ भेटत। पैकेजके विवाहके हुए, जनउके हुए, मुण्डनके हुए, तऽ ओ चीज भेटै छै। जनरली दिल्लीके तर्ज पर ई बनायल गेलैए, तऽ जखन पहिल बेर सुनने हेबै एकरा बारेमे कि अपना मधुबनीमे एहन तरहके, झंझारपुर सब एहन शहरमे, तऽ केहन रिएक्शन? बहुत बहुत खुशी भेल जे अपना सबके एरियामे एहन चीज छै। आ सबसँ पैघ चीज छै जे ई भेलासँ ने अपन बच्चा सब ई सब चीजसँ बुझथिन, एतऽ घुमै लए के घुमैके बहाने एथिन आओर एतऽ देखथिन तऽ बहुत मतलब मिथिला एतऽ मेन फोकस से कयल गेल छै जे मिथिलाके चीज जे छै तकर एतऽ ओकर ब्रांडिंग होय, तकर ब्रांडिंग नहि। बढ़िया चीज छै, चूँकि मिथिलाके चीज अगर ब्रांडिंग अगर हेतै तऽ ई बढ़िया बात आओर बढ़िया विचार। 42 41 मे हम लऽ गेलहुँ, ई 42 है। चूँकि मिथिला मखाना, मिथिला जनरली जे छै से मखानेसँ चिन्हल जाइ छै, आओर हिनकर दोकानमे हमरा बुझाइए मखाने पूरा भरल छै बोरामे, पैकेटमे। चूँकि हम हिनकर दोकानके ब्रांडिंग फेर नहि कऽ रहल छी, चूँकि मिथिला हाट एलहुँ हेँ तऽ जे भी सफल उद्यमी छथि, ओ रूम नंबर 41 हुए या रूम नंबर 42 हुए या कोनो आओर रूम नंबर हुए, तऽ हम अहाँके अपना चैनल पर बता रहल छी। अहाँके की नाम भेल? हमर नाम राहुल कुमार गुप्ता अछि। कहियासँ ई मतलब ई स्टॉल भेटल अहाँके? हमरा सबके करीब 15 दिन पहिले। 15 दिन पहिले अहाँके स्टॉल भेटल। तऽ ई सब पैकेजिंग वगैरह अपने करै छी? हँ हँ, अपने खुद, मतलब सब केना जेना पैकेजिंग। मानू केना छै एकर? 250 ग्राम के छै तऽ ई 250 ग्राम के रेट, मतलब प्राइस पूछि रहल छी ने, 100 रुपया कर। आ ई पैकेजिंग एकर कतऽ होइ छै? अपन घरे पर करबलू पैकेजिंग, मतलब मशीन वगैरह सब? हँ हँ, मशीन वगैरह सब कुछ रखने छियै। अहाँ सब ग्रामीण छी हिनकर? हँ हँ, हमर घर लोकल छियै? हँ, लोकल छी हम। अहाँ सब आ बहुत पुरान कारोबार अछि हमर, दादे शुरुएसँ करैत आबि रहल छल आ पीढ़ी दर पीढ़ी दर चलि रहल अछि। ई मखाने तक सीमित रखबै कि एहिमे आओर कोनो इंक्लूड करबै? मखान एहिमे रोस्टर मखाना, मखानाके ही जते आइटम होइ छै सब मखानासँ जुड़ल। हँ हँ हँ, बहुत हमर प्रोडक्ट बाहरमे ऑल इंडिया ज़्यादातर बहुत जगह, बनारस, कानपुर, आगरा, दिल्ली, बंगलौर, हर जगह प्रोडक्ट अपन जाइ अछि। आओर मिथिलाके जे अपन मखान छै ओ काफी टेस्टी मखान होइ छै, अपन बहुत बढ़िआँ चीज छै। नहि, बढ़िआँ। चूँकि हम बार बार कहि रहल छी कि बढ़िआँ कॉन्सेप्ट देबाके कोशिश अहाँके एतऽके लोकके द्वारा करल जा। मिथिलामे अगर महिला उद्यमीके अगर बात करी तऽ ओहि ओ अगर मतलब उभरि कऽ आबि रहल छथि, ई बढ़िआँ बात छै। आब जेना फेर अहाँके रूम नम्बर 45, 45मे एकटा अहाँके महिला छथि, कल्याणी झा, हिनकर ई स्टॉल छनि, आओर इहोमे जे मिथिलासँ रिलेटेड सामान छै ओ अहाँके देखऽ लए भेटत। हमरामे पाछू अइ मिथिला पेन्टिंगसँ अहाँके पाग, दोपट्टा सब छै अहाँके। विशेष मत सिखाइए, विशेष जे छै से चूँकि मिथिला, मैथिली, मिथिला पेन्टिंगके लऽ कऽ प्रचलित छै, ई चीजके अहाँके कतहु ने कतहु ध्यान राखऽ पड़त। मैडम, कहियासँ ई सेक्टरमे अहाँ छियै खास कऽ कऽ? हम चूँकि दिसम्बरमे एतहि आयल छलियै मिथिला हाट, हमर प्रोसेस एतहिसँ अछि। 5 किलो सामान लऽ कऽ हम आयल छलियै एतऽ, आओर एखन हम लगभगमे क्विंटल बेच रहल छियै। बढ़िआँ बात। एकर जे पैकेजिंग वगैरह छै ओ सब की केना करै छै से बताउ। ई हमर घर पर छै अपन। घर पर अपने बनबै छियै? हँ हँ, नहि नहि, पैकेजिंग छै रोजगारो देने एगो छियै किनको? नहि नहि, एक महिला रखने छियै आओर हमर खुद मेहनत छै एहि। मतलब एकटा महिला के समर्थन? हँ हँ, एगो महिला के समर्थन। ओहिमे जते सामान छै हाथ से अहाँके हँ, बनल हँ, है? हँ, हाथ से। कोनो एहन नहि कि 2 रुपया मे अनलहुँ आ 4 रुपया मे? नहि, नहि, नहि। बार बार कहि रहल छी कि बढ़िआँ कॉन्सेप्ट। चूँकि 2-3 आदमीसँ हम एखन बात केलहुँ, रूम नंबर 41 हुए, 42 हुए या 45 हुए, एहिमे जे परसेप्शन छै, जे भी कॉन्सेप्ट छै, अगर कतहु ने कतहु उतारैके कोशिश कयल जा रहल छै तऽ ई अहाँके बढ़िआँ बात छै। आबयवला समयमे ई कतहु ने कतहु अहाँके एकटा एकर अलग इम्पैक्ट देखऽ लए भेटत। तऽ हमर सबके यात्रा पूरा भऽ गेल, आओर जे हमर गेस्ट छलथि हेँ, जे एतयके यूथ छलथि हेँ, हुनको सबसँ बातचीत भेल। अपन सहयोगीके सङ्गे हम नीतीश झा, मधुबनीसँ। देखैत रहू मिथिला तक न्यूज़।